नमस्ते। तऽ केहन छी अहाँ सब? हमहूँ बढ़िआँ छी। आओर हम एखन जूस बनेलहुँ हँ पीबै लए, गर्मी बहुत ज्यादा होइ छै। फेर बौआसँ कनि देर बातचीत केलहुँ। बातचीत केलाके बाद हम चललहुँ अपन मौसीके घर, हम आओर हमर बा। हमर गाँवमे हमर अपन बड़की मौसियो रहै छै, तऽ हम ओकरा गाँव गेलहुँ ओकरासँ भेँट करै लए। जहियासँ आयल रहौँ भेँट नहि केने रहियै, तऽ आयल रहियै। तकर बाद एलखिन ई चचा। ई चचा हमरा बड्ड नीक लगै छथि। मतलब ई छै जे केओ कतबो मूड उदास रहतै ने, तऽ ई ओहि इंसानके हँसाबैवला ई चचा छथिन। हिनकर बातचीत बहुत ज्यादा नीक होइ छै। आ तकर बाद हम गेलहुँ फूल लै लए चाचीके घर, तऽ चाचीसँ हम फूल लए कऽ आबि कऽ अपन बाके दऽ देलियै। पूजा बा करै छलै, तऽ हमरा कहलकै फूल आनि दे। फेर हम आओर बा साथमे नाश्ता केलहुँ। हम खेलहुँ परोठा आम, बा खेलकै रोटी आओर शायद घेरा। तकर बाद साँझमे हम बनेलहुँ पकौड़ी। रातिके खाना देखू कतेक नीकसँ खेलहुँ हम, बा, मम्मी। तऽ नीक लागत तऽ लाइक करब। Bye bye.